धन्यवाद आदरणीय दाई प्रदीप दाई। उद्घोषण के यथोचित रखित जे एहिके कार्यक्रम के में हम प्रवेश करऽ चाहै छी। खास करके 2 मिनट में अपन मंतव्य खत्म कर देब। हरेक व्यक्ति के जीवन में संघर्षक यात्रा होइ छै। अपन लगनशीलता से, अपन कठोर मेहनत से बहुत लोग सफलता के शिखर में, ऊंचाई में पुगी छथि। ताहिमे आइ ज्वलंत उदाहरण के रूप में वीरेंद्र सर छथिन। जहिया ई मॉडल कॉलेज के स्थापना 2055 साल में भेलै तो जनकपुर में शिक्षा के स्तर खसकऽ लगलै। अभियो शिक्षा के एगो जे सिक्का के दूगो पार्ट कहै छै, तऽ कतौ ने कतौ जे मॉडल कैंपस सन विद्यालय शिक्षा के ई जे ज्ञानी सबके भूमि है, एहिमे शिक्षा के ज्योति फैलाबऽ में अगाड़ी अग्रसर छै। तऽ कते शिक्षा के पाठ सब लथालिंग अवस्था में है व्यवस्थापन के कमजोरी के कारण से। जे जिम्मेवार निकाय सब है वो व्यवस्थापन बढ़िया जी का कर नहीं पाबि रहल छै। तऽ हम वीरेंद्र सर के जे पुस्तक अभी नहीं पढ़ने छी, हमरा भेटल हम पढ़ब। ओहिसँ जे वीरेंद्र सर के राह में चलित जे हजारों वीरेंद्र अभी संघर्षक यात्रा में है, ओकरा वीरेंद्र सर के ई पुस्तक से एगो ज्ञान प्राप्त होई, ओहि संघर्ष के यात्रा तय करे लागी एगो मार्ग निर्देशन भेटे से शुभेच्छा। और वीरेंद्र सर के अनुरोध करे चाहबै, वीरेंद्र सर ई शिक्षा के ज्योति फैलबित एगो ऊंचाई पर पुगि गेल छथिन। और वीरेंद्र सर के जे रास्ता में ये जे यात्रा करी छथिन, संघर्षक यात्रा में, उनका कॉलेजो में बहुते विद्यार्थी सब, जेहनदार विद्यार्थी सब ओहि यात्रा में होते, तो ओहिमे एगो सहयात्री आ सहयोगी अभिभावक बने, तब असल में उनकर आवाला दिन में ये यात्रा पूर्ण होए। हम सब जेना कुंभ नहा के अलियै, तो कुंभ नहा के अलियै तऽ 11 गो नहि सकै छी तऽ 11 गो ब्राह्मण के या ओकरा उनका सबके भोजन खुआबऽ पड़ी। तऽ तेनाहिते वीरेंद्र सर के सफलता प्राप्त भऽ गेल छै, तऽ ओहन वीरेंद्र सर, हजारों वीरेंद्र सर निर्माण करला, ई समाज के हस्तांतरण करला वीरेंद्र सर के आगामी दिन में भूमिका हो से शुभेच्छा दैत आवाला दिन में उनकर ई जे शिक्षा के क्षेत्र में और ऊंचाई हासिल करे आ ई जे ज्ञान भूमि है, जे गार्गी मैत्री अष्टावक्र के ई जे जगह है, ओकरा सार्थकता प्रदान हो से कहित ई शुभेच्छा दैत अपन शब्द के विराम दिए चाहै छी। धन्यवाद।